सार सबके बियाह भऽ गेलै। ओ सार हमर दोस्त करिकबा मुँह पर गोर बौ कैने है से कहै छी, ओकरा तऽ गोरो है कह देने। आ हम अपना भौजी के कहै छी फाटले पुरान कह न दू, तैयो सार कथी कहै हमर भौजी, अभी बच्चा छी बियाह केना करब। तऽ मोछ भऽ गेल आ अभी तक कतहु जोगार नहीं लगेलकै। आइ सार जेना के होए, या तऽ हमर बियाह के बात फाइनल होतै या तऽ हमर भौजी घर से बाहर होतै। ये भौजी कथी? एने निकलू तऽ बाहर। कथी? आब हमरा साफ साफ कह दू। कथी हम आके साफ साफ कहू? कि हमर बियाह करा देब कि नहीं करा देब? ए बियाह करबी अर्जुना? हाँ हाँ भौजी, ओ सार हमरो से बेसी कोयला के खान छले, तेकरा सार अन्हरिया में उजरिया करे वाला बहु मिल गेले। ये मिल गेलै तो उ कमाई है कि अहाँ के रुपया कमाई छी? तऽ बियाह कऽ देब तब ने कमाए। नहीं बौआ, पहिले कमाओ, नहीं तन बियाह कऽ के लाबि देब। आइ आ कनिया के कऽ के नहीं खिएबै, कमा के जे नहीं लेबै तब? वहू दिन एक दिन गेल रही कमाए तऽ कहाँ करा देलियै? एके दिन कमेला सब बहू के पेट पालि लेती कहाँ दुना। आ घर में कते काम कर छियै यार, अखन बियाह करे ला मर्जी जे जे करते टोला के छरा से से करबै। ठीक है, नहीं करा देबै? नहीं करा देब, अखन जरूरी नहीं है, जो नहीं भेले बाबू धिया पुता होई। जेना एकर बहिन के कही बियाह करा दिअ तेहने। हमर बहिन थुकबो करत हन मुंह पर थुकबो करत। आय नहीं थुक बाबा के, ठीके है, इतने पर रहो आ सुन लो, हमर बियाह जे नहीं होती नहीं। हाँ। तो घर में दासा लाग जाए दासा। अच्छा लगा देबे, लगा देबे, जाउ। एहन एहन धमकी अहाँ हमरा कई बेर देली आ कई बेर गेले उ दिन बियाह करे ला, जत से तत से बियाह करा दू ना, बियाह करा दू ना, कोनो छोड़ू त मुंह पर थूको ना दे। हमर भाई एहन कापुत है जे सार मरबो नहीं कर, मरो जीते तो सार के कहती हम। हाँ अकेले छी भाई में सार, हाँ हिस्सा ले में तो कोई नहीं रहत ना। अखनी सार भोरे खटू, बेरिया खटू, साँझ खटू, एकरा बाप के जोन छी सार। ओ कैला भोरे भोरे भोकरे छै एते कैस के? सार हमही टाइट बजै छियै, कतऽ गेल छलै? ओ कतऽ गेल छली नहीं गेल छली। हाँ। ओ बात सब छोड़ा, देखो हम सुहरदे मुँहे जाके कहलिए भाभी के। हाँ। उ फुलटनमा के छेका पड़बे कैले या। हाँ। जे वही लागल लागल हमरो दिन देखा दू, बात फिक्स कर दू। तऽ कथी कहलको भुजाए? भाभी अपने बात पर अड़ल है, हमरा कहे नहीं करा देब तऽ नहीं करा देब। तो हम इहे बात पूछलियो हँ कि भाभी के मन में है नहीं करेबै आ तोरा मन में की हो से हम बुझेलियो हँ। तऽ हमरा मन में की रहतो रौ सार, जे हमरा बहू के मन में हो से हमरा मन में हो, जे हमर बहू फाइनल कर तो उहे बात फाइनल रहतो, एहिमे तू हमरा से कथी पूछे लगा? ए यानी कि जे है भौजी कथी से है तू करबह? उहे घर के गार्जियन ऊ है तऽ कथी हम ओहिमे फैसला कर, हम सार मर जाओ जे हम। ताई के मतलब सड़ जाओ हम? आप सड़ जो चाहे गइल जो चाहे कुछ भ जो, हमरा कोनो लेना ना देना नहीं है तोरा से। बुझ गेलियो, तोरा सुन के तऽ कुछ नहीं होए वाला है। रो सार हम बियाह नहीं केलिए, हम नहीं कमेलिए रे सार, कमा ले पहले 1 लाख 1.5 लाख तब ना सार, 5 रुपया कमाइए के नहीं देने हमरा ला। आ कखन तो हमरा हुचकात तो कखन तो जाके भाव भाव जाए के हुचकात, बोलू बियाहे नहीं कर दिया हमरा। बाप रे बा, कते दिन पाइ रौदा दर्शन देलकै आ बाह, कते धुनी लागल रही, कते धुनी लागल रही है। आ से खूम से हाथ गोर सेक लै छी रौदा में, तऽ फेर कोन ठेकान काल से धुनी लगल रहतै बदर खसुआ के, कहिया जाड़ खत्म होतै। ये अर्जुन बौआ, हम बुझै छलियै, ओहि लए से सोचि लेने छलियै कि मोटकी हमरा जतरा पर टोकि देतै। ये हमर काम कथी, दूरा पर बैठल रहू, जे जाइत रही अबैत रही तकरा टोकैत रहू। तऽ उहे रहत, करब कथी? कथी भेल बोलू जल्दी। कतऽ जाइ छियै? ओन्नी। आइए ई मल्ला तल्ला पाक ताक लऽ कऽ कतऽ जाइ छियै, कथी करबै के? कथी करी ई मल्ला तल्ला से? बियाह। हाँ तऽ उहे बियाह करबै। गे my गे, केहन बात बजै छियै अहाँ सब के बियाह करत? कौआ सन के तऽ भागो मुँह लगी हेबा। कहियो ना मल्ला सुन लके गाँव में घूमब तऽ लोग कहते अर्जुन मा बियाह करी है, हमरा मजाक नहीं उड़ाइत। रौ बे रौ, एलिफेंट जे भेल छी तऽ अहाँके बियाह भऽ गेल। हाँ। आ हम कारी छी तऽ हमर बियाह नहि होतै। आइ अर्जुन, अहाँ तऽ एना के बोल से हमरा विश्वास भऽ गेल। आ ओना लड़की कतऽ के हब? ओए कतू के है नहीं, विश्वास हो चाहे नहीं हो, लड़की हमरा मन पसंद के है। हाँ। जेहन खोजे छली तेहन मिल गेलै। हाँ। हमरा देखभाल करतै। हाँ। हम ओकरा देखभाल करबै, हम ओकरा माया करबै, उ हमरा माया करतै, बस भऽ गेलै। क्या माँ गई आई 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 तो उ कत के हमरा संगे भोज खेबे कि नहीं बियाह करबी ता? कटहर खायब। के माँ के केहन है, खाली अन टोटले बोली बोलैत रही के। सचो के तो नहीं बियाह करी है। जाइ छी देख पछा पछा केने जाइ है। ओ हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम, तेरे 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 चाहने वाले हैं। हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। हैं ले शुभ काम में देरी नहीं करी छी रानी, शादी कर जाओ अपना दिन। हैं और हाँ बाप रे कते सुंदर लगी, बाऊ बाऊ। हे रानी सब सील पैकी देखे छियै, अही लागी नये नये पाग, नये नये मल्ला, नये नये चुंदरी। ए देखियो देखियो कते चमचम करे हे। हाँ लु रानी लु, आ लु पेन्हाउ तऽ हमरा लु ना। अच्छा आ हम बुझै छी अहाँके हाथ नहि यऽ तऽ हम अपने से अहाँके नाम पर पेन्हा लै छी। आब कोन विध रहि गेलै? लवली हाँ, कनिया। गाना गाबऽ वाला। लवली कनिया। एलै शुभ के लगाना हो शुभे हो शुभे, एक बेर अर्जुन शुभे, एक बेर अर्जुन के रानी शुभे, एलै शुभ के लाला शुभे हो शुभे। कनी अथी धऽ दै ने मैदानो, तब आई चटनी धऽ दे, नून धऽ दे। एक घंटा से तोरा छिपे लगबे लगे गाय। आबै छी रुकू ना। अबै छी अबै छी, दिमाग खराब कऽ के ये छोड़ि कथी देली। करै छियै रुकन बुआ? अहाँ बाप के मरलावा श्राद्ध के भोज ए, खाइ छी। कोन बात नहीं बाजू, भोज खाइ छियै के माँ? खाना खाइ छी घर में तऽ। ये अहाँ खाना खाउ आय, अहाँ के भाई वाला सिंदूर हब। कथी? केकरा के सिंदूर? सही बात की। केकरा केकरा सिंदूर है? ये स्थिर हो ना बाजू देव के सब बुझ ले भाई। कथी भेल कथी? अर्जुन माँ भैंसी के सिंदूर है, मला पहनाबे सुभे हो सुभे। भैंसी के? भैंसियो जरा कहीं बियाह भेलै या? जा अर्जुन माँ करे भैंसी जरा बियाह खूब से सुभे सुभे करे। केकरा भैंसी संगे? क्या माँ यही सुन के भैंसी दूरा पर होते का जोरे? ये ओइ कक्का दूरा पर होते या या ता। चलू ने या। देखू ब्लैक ब्यूटी, आब हम अहाँके सम्बन्ध में बान्हा गेली, ताहि दुआरे कहै छी जे छी से अहीं छी। आब हमरा एहि संसार में नहि बाप ह नहि मतारि ह, आ है एगो भाई भौजाई है, उहो सार बिना काम के है, उ हमरा घरे रहते, आइए के आइ भिन होबे। आ सुन लू रनिया, ओकरा दिसन अतबो नहीं ताकब हमरा, हाँ भैया दिसन अतबो नहीं ताकब एतबो, आ हंसबो नहीं करब। कथी कहै छियै? भ भै हाँ भैंसुर होत, भैंसुर होत भैया, भैंसुर होत, देह तेह में नहीं छुअत। आइए भैंसियो से बियाह भेलै या? कथी भेलै रे? रे सार चुनरी ओढ़ेने छी राव। देखला कह दै छुअब। आ पाग सब कीन कर लैने है यार। नया है। अहाँके बियाह में भैया पाग नहीं छल पेन्ने? भैंसी से बियाह करतै पगला उला गेल छी कि नशा केने छी आँय? रे सारे रे चट्टी ओढ़बा के जगह सार तू चुनरी ओढ़बै छी। चटियो ओढ़ाइल की? देखी तऽ चुनरी आ नया आय होय, कनिको दिमाग नहीं बा, हम पूछे तऽ कहै छै हमरा मन मिले है, हमरा माया करती से कैसे बियाह करी? कोन माया करत अहाँ के आय? हे माँ कसम कहै छी हमरा पूरा मन मिली है। के दैया गै ये हम बड्ड नहीं खुश बुझली छियै। बात, इहो करिकबा आ उहो करिकबा। हाँ अरे सारे दुनू मिलतै। तू हमरा कहिते लड़की ताक दे तऽ हम लड़की नहीं ताक देतौ तोरा। हाँ ई गलत काम सब करै छै तू। ओते दिन कथी हम अंग्रेजी में कहै छलियै आइ से नहीं राजू। बुझै छला। नहीं नहीं हमरा एगो बात कहू। कथी? ठीक है हम दुनू प्राणी नहीं करा देबै अहाँके हाँ। बियाह, तऽ हम माल जाल से बियाह करबै। करते नहीं है। हम माल जाल से कथी, हम तऽ बकरियो से कह लेती, लेकिन ई हमरा देखभाल करते। हम पातर छी तऽ एकरा पर बैठ के चलि जेबै। सार के दिमाग तिमाग बुझाय खुश ये। गेल, खराब पूरा भऽ गेल। कतौ के स्क्रू देखियौ। ये रूपचंद बौआ, ओकर स्क्रिप्ट नहीं देखा पड़ते, बुझलिए? गलती अही दोनों प्राणी में हब, ओकरा में कोनो गलती नहीं। की कहि के हमर कोन गलती है में? हम गलती है बियाह नहीं करा देब तो भैंसिए से करा दिए हैं। ये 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 किनको नहीं पूछे छियै, अहाँ सुन नहीं करा देब तो करती नहीं। अहाँ अपना कर ले, भऽ गेल जय गंगा, अपन भऽ गेल तऽ भऽ गेल। ये जप्पू का चाहे कि नहीं धिया पुता के लोग बियाह करा दो। है कन्या, धिया पुता है, बुझलिए? जब वो कहल के हमरा बियाह करा दू, अहाँ करा देती ने, ओकर जिम्मा अपन घर वाले के खियैतियै पियैतियै नहीं खियैतियै। बोली पई लोल जो पटकत रहे नहीं करते हमर देवर बियाह होल, हमर कमाई रहा कन्या नहीं। तो सब दिन से ललपटकी हबे है। अपना खाई के औकात नहीं है बियाह करिया। कहलियै हमरा दुनू रनिया के रह देबो घर में के जाओ ए, कतौ? तोहर सुन, तोरा हम भुजाई पर आस नहीं हो ना, तोरा तो भुजाई पर आस नहीं हो ना हमरा बियाह करा देत। हमरा केकरो पर नहीं हो। ये बौआ, अहाँ के आस नहीं, अहाँ टेंशन नहीं करू, हम सब छी ने अपन नहिरा में लड़की खोज हमरा के करा देब। सिर्फ और सिर्फ हमर रनिया पर आस हो आब। छोड़ आब दियो ओकरा है वो हमरा रनिया धोके रहते, बुझले? वही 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 मुंह तो तय साफ करबी। हे कन्या, अखन दुनिया ये तो तोरा दिमाग नहीं तोरा। पागल कहीं का नहीं तो धरखा नहीं देख केहन बुद्धि भाई के साफो किया जरा कहले। तो करती नहीं, अपना are पर आस रखने ही, अपना are नहीं करती तो कथी करती? ओकर दिमाग नहीं पकड़ लेते। देखै छियै। रखतै त करा देबे, हम कहली नहीं करा देबे। कमाइते खटेते तब ने, अहाँ कमाई खटाइ छी तब ने बियाह केलियै। हे कन्या, अभी तो नहीं। तू कमाई खटाई पर ध्यान देने छह आ उ नहीं करे हुआ, ओकर धिया पुता मती से नहीं जेतौ, कतौ बोर उड़ जेतौ, चलि जेतौ, हाँ, कुछो कर तो तकर ई- दिमाग ई- केना देंगे, आँय? नहीं। अपना बहिन से करा देती तब। अभी तो नहीं आए खुललै, आशीर्वाद दिया चाहे तऽ आओ डांटिए। अरे भाई रे सुन, ई सब नहीं करे के होई, बुझलिए? तोरा बियाह देखी मोटकी भौजी आउ ना, हम ओकरा ला अपन शपथ राख के कहै छियौ, तोरा हम बियाह करा दू आ बढ़िया गोरकी लड़की से करा दू। गोरकी लड़की पूछती ये त गोरकी के बात नहीं कन्या, करीब क्यों भेट जेतै, कम से कम ओकर बियाह तऽ करा देबहो नहीं। तू चुप पे रह, नहीं तो हम ताला मार देबो लोल में। हाँ आ बहुत भाषा लूना हमरा रोल में पहले ताला मारब और जुनमा के कहियो गोर में अथी लगैतै आ जैती कमाए ला तब बियाह करा देबै। आए बौआ, अहाँ के बियाह करा दे। कतऽ से ले ले, कतऽ से ई सब ले ले, कतऽ से? लाउ ना। सब हम किन लिअ। किनऽ नहीं पड़ते आब, तोरा हम अपना हिसाब से लड़की खोजबो, कहलू ना खोज देबो, ई सब के लपड़ धऽ दे। सर भैंसी में कथी के खसी गया? हाय चुप ले। नहीं कुछो। फिर भैंस के नाम नहीं लिया। रनिया है अर्जुन के रनिया। हाँ हाँ। नहीं नहीं भाई, रनिया तनिया कोनो रनिया तनिया नहीं, ई उल्लू बनबे मौगी तोरा, बुझलिए? तो निके रहते इस संपत्ति फाट के नहीं लीते हमारी। तो कुछ बाप रे, अखन तो कन्या के लेकिन जबान नहीं पलटी है, उहे बात चल, पर। चल, चल, बियाह चल, चल, आब होबे करती त जवान चल कैला चल चल चल, हां फिर ना कर, चल। काम लागि जेती ना। हे कन्या, अहाँ भंडा फोड़ के निक निकलिए भने वो बौरो जीती त निके रहती, बड़ी दिमाग चाट लेने बियाह करऽ लागी। लेकिन तोरा सन के भौजाई हम कतौ नहीं देखलियै हन, भौजाई केकरो नहीं देखबो हन, एहने दिमाग रहतै त बियाह कर लेते आब ने।